आइ बिहार पुलिस दिवस पर रक्तदान दऽ कऽ जे छै से पुलिस दिवस मनायल गेल। ई आइ जे रक्तदान केलियै, केना की लागि रहल? टारगेट छै कते मधुबनी में बिहार पुलिस देता रक्त? 108 लोगों का बिहार पुलिस की तरफ से दिया गया है कि अभी विभाग के द्वारा। बिहार पुलिस के द्वारा जन सेवा में रक्तदान, बिहार पुलिस दिवस 2023, जन जन की ओर बढ़ते कदम। जय मिथिला, हम सरोजा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला तक न्यूज। देखैत हेबै जे आइ बिहार पुलिस दिवस अइ आओर जे एहिबेर बिहार पुलिस दिवस जे 7 दिन पहिलेसँ जनताके बीचमे जाकऽ मनायल जा रहल छल आ जे के नारा छल "जन जन की ओर बढ़ते कदम"। एहिबेरके जे छलैए पुलिस दिवसके जे भट्टी साहेब द्वारा जे छलनि हेँ अनाउंसमेंट भेल छलनि हेँ जे 7 दिन पहिले जतेक पुलिस छथिन से मोटरसाइकिल रैली निकालथिन आओर जनतासँ सम्पर्क करथिन आओर जनतासँ पुलिसके जे छै से डायरेक्ट सम्बन्ध बनै। ताहि दुआरे जे एहिबेर 7 दिन पहिलेसँ बिहार पुलिस दिवस मनाओल जा रहल छल। आइ जे छै से बिहार पुलिस दिवस अइ। आइके दिन जे छै से रक्तदान कऽ कऽ पुलिस दिवस मनायल जा रहल अछि। अहाँ सबके बता दी जे एखन हम मधुबनी रक्तदान शिविरमे छी, सरकारी रक्तदान शिविरमे, जतऽ जतेक पुलिस छथि सब आबि कऽ आ रक्तदान कऽ रहल छथि। जे देख रहल हेबै, जतेक पुलिस छथि, लगभग 150 कहल गेल जे 150 जे छथिन से आइ रक्तदान करथिन। जे बेराबेरी जे छै से देखायब, इहोमे छै सीट बनल, जे बेराबेरी जे छथिन से सब रक्तदान कऽ रहल छथिन आओर 150 यूनिटके जे छै से कहल गेलैए जे हेतै। आ बाँकी जे छै से हम डॉक्टरसँ बात करै छी। कतेके टारगेट छै, कते मधुबनीमे बिहार पुलिस देता रक्त? 108 लोगों का बिहार पुलिस की तरफ से दिया गया है कि अभी विभाग के द्वारा। 108? 108 लोगों को ब्लड डोनेशन कैंप किया गया बिहार पुलिस की तरफ से, ठीक है। तो अभी तक टोटल 51 लोगों का हो गया है, ठीक है, और लोग अभी वेटिंग में हैं। शाम तक हम लोगों का चलेगा। यानी 57 लोग आर एखन देत? हाँ। आ एक लग 1:30 बाजल है आ जे 108 टोटल जे छथिन से रक्तदान करथिन बिहार पुलिस मधुबनीमे आ जे 51 गो कऽ चुकल छथि आओर 57 बाँकी छथिन, जे धीरे धीरे देख रहल हेबै जे फॉर्म सब भरि रहल छथिन, जे जेना बिहार पुलिस आबै छथिन, भरि रहल छथिन आ बेराबेरी जे छै से रक्तदान करथिन। आइ बिहार पुलिस दिवस पर रक्तदान दऽ कऽ जे छै से पुलिस दिवस मनायल गेल। ई आइ जे रक्तदान केलियै, केना की लागि रहल अछि? बहुत अच्छा लग रहा है। किसी के जीवन का ये उद्देश्य होना चाहिए कि ये ब्लड, हम तो कहते हैं कि साल में ही करना चाहिए, सभी आदमी को डोनेट करना चाहिए। किसी का जीवन, किसी का माने उसमें रक्षा होता है। अच्छा, आइ जे छै से ई एहन टाइपके प्रथम बेर भेल है जे पुलिस दिवस दिना रक्तदान दऽ कऽ जे छै मनायल गेल है? नहीं, रक्तदान तो पहले भी हुआ है। पुलिस पुलिस के द्वारा पहले भी रक्तदान किया गया है, बहुत बार किया गया है। आ रक्तदान केनाइ जे छै से कहल जाइ छै रक्तदान महादान आओर आइ पुलिसके द्वारा रक्तदान कयल जा रहल अइ, इहो बहुत बड़का सराहनीय काज अइ। आओर बिहार पुलिस दिवस दिन कयल जाइए। जेना एहिबेर जे छै से पुलिस दिवस खास मनायल गेल जेना जनता सबसँ सम्पर्क कयल गेल। कतहु ने कतहु जनताके बीचमे पुलिसके लऽ कऽ भय रहैत छलै, लेकिन एहिबेर जे छै से जनता आओर पुलिसके सम्पर्क के जे कहि सकै छियै जे दूरी कम भेलैए आओर डायरेक्ट पुलिस आ जनतासँ के बीचमे जाकऽ बात केलखिन हेँ, तऽ ई भय जे छै से कनि कम भेलैए। आब जनताके किछु कहऽके हेतनि या जनतासँ सम्पर्क करऽके हेतनि पुलिसके, तऽ बहुत नीक जकाँ जनता भी पुलिसके फेस करथिन आओर जे भी अपराध सम्बन्धी जे भी रहतै से सब सूचना जे छै से जनतासँ लेथिन। आओर लास्टमे कहब जे बिहार पुलिसके सैल्यूट। जय मिथिला, जय मैथिली। मधुबनी रक्तदान शिविर, सदर हॉस्पिटल। धन्यवाद।